होइया लगले खेलिया देह थरथराइया। हे रे। हाँ। कतऽ जाइ छै? अबै छी घुमने। चुप चाप घर में सुता तो, घर रे सुत। कोना बियाह शादी भेल घर वाली घर में घुमने अबै कतऽ छी। जेबै घुमै लए? है सुन तऽ। हाँ। एनी आ, बैठ। टाटी वाला पूरा गाँव ने तोरा बारे में लोक हमरा कथी कथी कहैया आ तब तो जाइ छै जवान जहान भऽ कऽ छिछियाइ लए। दोसर के बात नहीं सुन, हमरा भरोसा राख। नहीं, हमरो पर विश्वास राख, हम मतार छियै, तोरा बारे में गलत नहीं सोचब। सब गोरा कहै अठीबा के चालि खराब है, अठीबा के कुछो चालि नहीं खराब। कही, दिमाग खराब हो जाए। घुमने आबै छी हम, हम आबै छी। अरे यह दुनू माय बेटा सुति रह। है। बतिया बतियाइ छी, कहै छी बियाह करा दे, बियाहे नहीं करा दिए। कॉल जार लगी से बाते नहीं बुझी। गानी वाला कहीं के एको रति बात नहीं हमर बुझैया। कहलियै मर्दवा के जे छाड़ा जवान भऽ गेलै, बियाह करा दियौ, बात नहीं बुझैया। आ ये ब्रुर मारैया खा पी कऽ कतऽ कहाँ टंडोली में। की भौजी, खाना बनते अभी? हाँ ये बौआ, आइ लेट भऽ गेलै, कथी करबै। ए घूमऽ चलि लेकिन अहाँ सबसँ भेंट करा। कते ठंडा है बौआ, ठंडी पकड़ लेत। राति बात केना चलै छियै? ए कहाँ बेसी राति भेल अभी तक से। सेहो बात है। अहाँ खाना बनते अब खानो नहीं खैलियै अहाँ सब। हाँ, लेट भऽ गेलै। कहले भौजी, अहाँके बहिन तो कुमारे हब। हाँ। तो बियाह करा दू ना हमरा। बियाह? हाँ। हमर बहिन के? अरे बा। अहाँ साथे? हाँ। मारब ना एक ढीपल छोड़ली, मुँह भसका दे। भौजी, हम कोन एंगल से खराब लगै छी कहू तऽ? कोन एंगल से? एंगल पेंगल छोड़ू, दुनिया जाने है भरि टोला में एकटा सबसे बड़का लबरा लुच्चा अहाँ छी। आय हम अपने अपन बहिन के जिंदगी बर्बाद करब? आय हो भैया, हमरे सामने में भाभी से मजाक कर छे, लाज नहीं लगे? तऽ कान बंद कर ले ना तऽ। कान बंद कर ओ केला कान बंद कर दे? अहाँ अपन मुंह बंद करू आ निकलू एतऽ। भौजी, एहन पिताओ नहीं सुन रहे। अहाँ सब ध्यान दऽ देबै ना तऽ हमरो ओही लगन पार लागि जेतै कि बड़ जार लगी। मतार के कहू, मतार के जे घूमित फिरे पंचायती दोसर के करे, अपना बेटा ला लड़का नहीं खोज सके। हमर मतार जे बात बुझतै तऽ अहाँके हम कहबे करती। ये बड़की भौजी लगबो जोगार, आब नहीं रहबै हम कुमार। पगला नहीं गेल। जानी हमरा ई की भऽ गेलै, अहाँ बहिन से हमरा ठंडी में ठंडा पानी हम झोंक देब, निकलो एतऽ से। ए कनिया, नहि। कथी होय यार? आँय? आइ साल लबरा लुचा के लाओ देला घर में। वो हम नहीं बोले, अपने आल। ए अपने बना चल आवे घर में, साल के जिम्मेदारी है। ए साल के ली रे। काका घूमत चलि एलै केला ना। निकाल। बच्चा निकाल त से। हम लबरा लुचा छी ना? देखै छै तू सार केहन छै से। चल निकाल। जाइ छी ना, बेसी भाषण नहीं जाइ कर। छी, बाप के जिम्मेदारी से हुल्लो चल आवे छै घर में आ तोरा मना नहीं करे। आदमी कौन छ? कहली हम नहीं मान। के खाना ना जल्दी बनाओ, भूख लागल है। अखनी तखने एलैया, देखी तऽ एते राति भऽ गेलै, कते काले हम पहरा दियै एकर। ई छौड़ा चलते हम तबाह भऽ जाइ छी। की करू नहि करू, कनिका का देखै छी आ एकर सब कंप्लेंट नहि कैली एकरा बाउला तऽ फेन की नहि। बर्तन सब भूज लेलिए भौजी। हाँ। यानी आओ तो कनी। हाँ, कथी कहै छियै? कहलियै हम जाइ छी झुमकी लग सुतऽ, हमरा बढ़िया लगैत रहै ओकरा लग। अखन? हाँ। बेसी राति भऽ गेली, नहि जाउ आइ। सब दिन जाइ छी टोला में, कथी के डर होतै? बर्तन माजि लेलियै? हाँ। ये हम कहै छी आइ नहि जाउ, बड़ राति भऽ गेल है। भौजी, अहाँ टेंशन नहि लू, हम जाइ छी। के बाते नहि बुझै है क्यों। बड़ ठंडा लग गया, अब जो ना घरे सुतिहे। कैला रौ, कहाँ बेसी राति भेलै अभी तक? हमरा नींदे तऽ नहीं होइया। रे नहीं नींद होई तो हवा बह देख छी, ठंडा लगे है। रे सार, बहुने बेटी सुखले रोटी कथी करबे फिर एते सवेरे सुति के? गप सरका कर न, मजा लगे के। हमरा ठंडा लगे है, तोरा गपे सरका पर ध्यान हो के। अरे ओई उमेर में ठंडा लगे हो तो सार बुझाए तोर जवानी आगि नहीं मारियो के। हमरा से पूछना धन के के। हमरा जाय दे। ए, ये धन बैठ ना का सार। हमरा जाय दे, हमरा नहीं रह के। बात सार, हम तो ये रहबे अभी तक। अभी त एहन टाइम है जब तक गर्लफ्रेंड रहते या बियाह रहते भेल तो कते मजा अयतै। हमर माय ध्याने नहीं दे हमरा पर। गे छोरी, एते रात कतऽ जाइ छी गे? हम कत जाबो से तोरा कोन मतलब? अरे मतलब ना है आइ हम। हे छोड़, कोई बात नहीं त। आइ रात के लागी हमर रानी बन जा ना। मुहे फाड़ देबो अखन बड़ कैला? छटे। हम अपना माई के कहि के गारि सुनबो। अभी तो तोर my आ बाप क्यों नहीं तो अभी तो हम छियो गे। सुन सुन, प्यार से बात करना, प्यार से बात करना। सुन, देखी हम तोरा बहुते दिल से चाहै छियौ, तोरा पता न हो गे। आ एगो पप्पी दे ना। देखबे धरा दे बरन झट्टे नहीं तन हमरा उनन कह लेतो। दे भेगी नहीं तभी। और लोग सब दौड़े ना। क्यों नहीं तो या हमर दिल के रानी बन जो ना। और लोग सब दौड़े ना, लोग सब ये हमरे पकड़े है लोग सब। कतेक और तरकारी बनेने छला कते बात जब है। ककरो मदद चाहिए बाबू। चलो त के है और लोग सब दौड़े ना। चुप रह चुप रह, मजाक के लो मजाक के लो। छोड़बो और लोग सब दौड़े ना। चुप ना हम जी अब हम जी सुन बलबास बाबू बलबास भाई तो हम छी तार तू छी तोरा बड जवानी चढ़ गेल हां। हे तुमरा भौजी के बचा, तुमरा भौजी के बचा। काका हम कुछो नहीं कहलियो एकरा तार नहीं कहलियो ओने चिचिया एकरा मताय छौरी मौरी एते रात में एकरा मताय ल ल जाके एकरा साग नसबंदी करवा दे छिए। हां बाबू से रहतै ठीक रहतै, नहीं त गांव के लड़की सब कोई सुरक्षित नहीं। हां हम तो लेते रह। चल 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 लो चल एक या चले लो भौजी छोड़ हेवा कहां के कर दो खसुआ हमरा ननद पर तू केना तक लेगा ओए खेबे त निकाल लेब। छोड़ दो एकरा, एकरा मतार ले लो जाके एकरा तत बेइज्जती करबे ना। चलू त चलू आओ चलू चलू। एहना एहना के मरवा दही की छोड़ हेवा कहां के लड़की पर आंख उठाबे गलत नजर से देखबे गलत करबे। बात बुझिन भौजी हम कुछो नहीं कहलिए, छोड़ो नहीं चिचियाइ छलिए। त तू नै कत कइल त ओए त छोड़ी रात के चिचियाइ छलै। छौरी पागल है आय पागल है। आ तोरा बारे में त सब गोरा जाने कि तू कत लबरा लुच्चा छी। पता नहीं हमरा से कथि की दुश्मनी जान के फसाब हो। बेसी बदली त मुंह फोड़ दे। हमरा कत के चला भर रात हमरा जुरा रह न तैने देखी त बात बुझ बात कथि बात बुझ कथि बात बुझ चल अकर मार ला चल तार नहीं समझावे छलै या। क्या है क्या है के है आ के जन्मली है के रहता है पड़ोसिया के बेटा रहत से बोलो ना। ए काकी एकरा समझेबै के नहीं समझेबै? आइए काकी खोथी भेलै यार। देखियो त हमर ननद जाय छलै अकेला उ घेर लेने छलै ओते रात। हमरा जोरे रात में रहबी रात में रहबी रात में रहबी। बहसा के धइने छी बाल बच्चा के बियाह नहीं कर सकै छी। जान बुझ के फसबे एक कुत्ता कर को तो my के माया प्रेम बुझते हम तोरा लाख बाजी मना क देबी चारवा जे तो नहीं छो रे गानी वाला तो कथी क क अइले आई वही दिन ला तोरा पोसने छलियो जे चार गो आदमी हमरा गार पर है इज्जत लूटे तो मतार के इज्जत नहीं बुझली रे टाटी वाला मर जा तो मर जो। हे हरामी घे हैं की कर छी बेटा के समझा के रखबे से रहतै। बेटा के खुला पाड़ा जगह छोड़ देने है गांव में। हम तो कहै छी बाबू एकरा साथे साथे एकरो माई के गांव निकाला कर निकाला पत की। हां एक पति के भैंस वाला के भने निकाल देतै गांव से बहरा। ए काकी लो जाइ छी एकरा नसबंदी करेबै आइ त नै रात भ गेलै अखन बान्हि के राखबै घर में काल भोरे जाके नसबंदी करा देबै। चल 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 भौजी बात बुझू ना। बात कथी बुझतै बात सब बुझा गेलै। चल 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 ये कनिया ये कनिया ये हमरा बात बुझू हमरा खानदान में कोई नहीं है वो ये छाड़ा के जान गेलिए कोन करम कुकरम क लई हे ओकरा छोड़ दिए गोर लगै छै बाबू नहीं है या गोर लगै छै ये ये क्या गो बेटा है भगवान देने हमरा ओकरा नसबंदी करेबे त हमर खानदान केना चलते ये हमर बात बुझू ये बेसी तोरा लड़की चाही ना रात भर पढ़ेबे ना त लड़की गिरी सब निकल जाता दिमाग से। भौजी छोड़ दो ना। छोड़ दे छोड़ दे आय तोरा त आई सरे बो त देखि न ले ले आई टटो ठंडी से टटो बेसी लड़की के तोरा झोंक चलल हो ना सब ठंडी में निकल जा। बाप से भेटे तो ले ना। हां दूसरों के इज्जत डाले डालला देखा दही ना। एक टोला परोसा के सब आदमी गलती बोल तब एक टोला परोसा के लड़की पर केना नजर गेलो रे टाटी वाला रे बज लाज नहीं होई हो आय केना गलत नजर लगेली ओइ पर उ त तोहर बहिन लागतियो ना आय टाटी वाला के दूर कोई पीने रही तो कथी बुझतै। चलो बाबा चलो अपने टटा दे ठंडी से नहीं जावे ठुठुर के मारिए रे आखी टाटी वाला मोरा बही जा। चलो बाबू चल सर कौन करम के लिए तू हरामी जी कुत्ता।